आइए। हाँ। एकटा बात कहू? हाँ, कहिए ने। अच्छा, ई बताउ हाँ। कि हमर घर केहन लागल अहाँके? घर? हाँ। घरो हमरा नीक लागल, अहाँके घरके लोगो हमरा नीक लागल, तकरा बाद अहूँ नीक छी। एकेटा चीज हमरा नहि नीक लागल। ओ कोन चीज? अच्छा, अहाँके घरमे शौचालय नहि यऽ? शौचालय? सब किछु तऽ अहाँ देखेलहुँ हँ, लेकिन शौचालय नहि देखेलियै। जबकि कनिया बहुरियाके पहिले जे अबै छै कनिया, तऽ पहिने पहिने ओकरा मतलब कोबरके जे विध व्यवहार भऽ गेल, तकरा बाद ओकरा शौचालय देखा देल जाइ छै। एहि लेल देखा देल जाइ छै कि ओ तऽ गुप्त रूप बात होइ छै ने। एहि लेल देखायल जाइ छै शौचालय कि कनिया जनने सुनने रहतै तहने ने जगतै एतै। देखियौ, शौचालय हमरे घरमे नहि छै। गाँवमे केकरो पास नहि है शौचालय। बुझलियै? हँ, सब आदमी जे है बाधे बनमे जाके निकास बारी करै छै। आ ये हमरा ओतऽ तऽ घरे घरे शौचालय छी। आ अखन अखन दर सरकार दै छै 12,000 रुपैआ अहाँके एक घर शहरमे आदमी न के। है, ताहि दुआरे शौचालय है। एहन बात नहि छै, अब देहातमे गामा गाही भेटल छी। देहातमे सब तर नहि भेटल है ये। नहि गे, सब तर भेटल छी। एना कहू ने कि अहाँ सब कंजूस छी, शौचालय बनेबे नहि करै छी, लेकिन शौचालय बनाबैके चाही। देखियौ, मर्दाबा सब तऽ जे है जखने निकास बारी लगल तऽ कखनो उठि कऽ चलि जाइ है खेती बाड़ीमे, बुझलियै? अच्छा, एकटा गप कहू, मर्द चलि जेतै बाड़ी झाड़ी वन बाधमे, आ कहियो जे औरतके जाय पड़तै तऽ कतऽ जेतै? तऽ वएह ने, मर्दके उठे से पहिले महिला चलि अबै है निकास बारी करै लए घरसँ बाहर, आ जाइ छै खेत पथारमे कऽ कऽ फेर आ वापस ये भऽ आ जाइ छै। गाँव घरके लोक जे देखतै नया नवेली कनियाके तऽ किछु नहि कहतै? किया किछु कहतै? एते दिनसँ जे हमर घरक लोक सब जाइ छै अबै छै तऽ कोनो बाते नहि भेलै, आ आइ नवकी कनिया आइ तऽ कोनो दिक्कत भऽ जेतै? हमरा नहि नीक लगैया। दादा परदादा बाबू हमर सब अहिना जे है खुलामे जाकऽ शौच करै छै। उ जुग जमाना किछु आओर छलैया, ओते आयो उपाय नहि छलैया, पाइ कौड़ीके कमी रहै छलैया, लोक कम कमाइ छलै, नौकरी चाकरी करै छलै, खेती पथारी करै छलै, ओते आय उपाय नहि छलैया आ इतना सुविधो नहि छलैया, तऽ जाइ छलियै अपन सब अपना वन बाधमे। एतऽ रहैके लेल तऽ घरे नहि है आदमीके, शौचालय कतऽसँ बनेतै? तऽ बात अहाँ सब करै जे ई छी। बनेने छी, एहिसँ नीक तऽ फूसके घर रहैत, खर पतारके घर रहैत, ओ हम झेल लेतहुँ, लेकिन शौचालय रहऽके चाही। शौचालय रहऽके चाही एहि लेल कि बाहर भीतर जाइके टेंशने नहि रहै छै। अपना घर घर पर खर रहो न रहो, लेकिन एकटा शौचालय होना जरूरी रहै छै। अच्छा, ई छत पीटके अहाँ सब कोन अमीर कहा गेलहुँ से कहू पहिने। अरे, अहाँके बात तऽ हम बुझलहुँ, लेकिन लोक पहिले कहै छै कि रोटी कपड़ा और मकान पहिले चाही। तऽ मकान चाही तऽ हम मकान तनिका दबो बना सकै छियै, ऊपर करकटे राख लेब, ऊपर हम खरे फूस रख राख लेब, लेकिन शौचालय एकटा टेम्पररियो बना के राखऽ चाही। से तऽ ओहो बहुत जरूरी छै, लेकिन अखन नहि बनेलियै, बुझलहुँ? लेकिन अहाँ कहै छी तऽ एहिपर विचार हम करबै। तऽ हम कतऽ जेबै? कतऽ जेबै? अरे, भिनसरे उठि जायब आन्हर गरे, बुझलहुँ? आ बगलमे छै बसबारी, उएहमे जाकऽ बैस रहब डिब्बा लऽ कऽ। आ कोनो नहि देखतै? अन्हारेमे ने जायब, महिला सब तखनी कोनो निकलै देखतै तऽ छै। नहि कहतै बाप रे, ककर पुतोहु छै, ककर बेटी छी, नया नया कनिया बुझाइ छै, आ देखियौ ने बस बिट्टीमे झाड़ा पी रहलै? हमरा बड़ अजीब लगैया। अरे, ओहि हमरा काल मालूम रहैत कि अहाँके घरमे शौचालय नहि यऽ तऽ हमरा माय बापके कहितियै कि हमर घरमे बियाह दान नहि करबो। ठीक छै, सुत। सुतू। बाहरे जाय पड़तै की? हँ, तऽ की करबै? बाहर नहि जेबै तऽ पर सब आदमी बाहरे जाइ छै, तऽ अहाँ नहि जेबै? ठीक छै। सुतू, राति बहुत भऽ गेलै। पेट हड़बड़ाए लागल, बुझाइए जेना बहुत जोरसँ झाड़ा लागल यऽ। एहिमे तऽ सुतल छी, केना जगैयै? आ जगेबो करबै तऽ कहलकै बोन बाधमे जाय ने सङ्गे, तऽ जायत नहि मुजौसा, अकेले जाय पड़त हमरा। की करू नहि करू? ये कतऽ जइए कतऽ नहि? घर दुआर कोठा अटारी बना लेली यऽ, एगो शौचालय नहि बनेने यऽ। रे बापरे, किछु छितो नहि छै, की करू? ई बाबा, बाल्टी तऽ फेटल, एहिमे कऽ लै छियै आ झाँपिके राख दै छियै। एहि मर्दबाके उठऽसँ पहिने की करबै, कतहु कात करौटमे एकरा फेकबै। कौन सा देखते थे। हे भगवान, कहीं उठ नहीं जाए, जोर से कहीं नहीं देखा। चलो जाएंगे। ये मौगिया घर बाहर है या कि नहीं से नहीं जाए। क्या मौक कर गए, खाली खाई है, सुतल रहे है घर में। बुझाइए मन हल्लुक भऽ गेल। अखनी तक बास अबै, घर दुआर नहि बुझाइ है, झाड़ू पोछा नहि लगै। पेटबो नहि करै छै। ओहि कपड़ासँ बान्हिके राख दै छियै आ तकरा बाद की करबै? भोरे उठबै, एकरा लऽ के कतहु कात करौटमे फेकबै, ककरो मालूमे नहि पड़तै, कोइ जनबे नहि करतै।